नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी। अपने सबके बतबै छली जेनाकि अपने सबके एहिसँ पहिले देखेने रही जे प्रखंड मुख्यालयमे जे झंडोत्तोलन के कार्यक्रम भेलैए से कोना की भेलैए, कोना की परेड रहलै। और तकर बाद अपने सबके बतबै छली जे आइ माननीय विधायक फुलपरास विधानसभा के विधायक शीला कुमारी जे छै से आइ मधेपुर क्षेत्रमे जे छै से झंडोत्तोलन केलनि। मधेपुर प्रखंड अंतर्गत कपरफोड़ा मुसहरी के अंदर एकटा स्कूल पर ओ आइ झंडोत्तोलन केलनि। ओतुका ई तस्वीर अपने सब देखी। संगे संग भारतीय जनता पार्टी के मधेपुर उत्तरी मंडल के कार्यालय पर झंडोत्तोलन के कार्यक्रम से कयल गेल। झंडोत्तोलन मंडल अध्यक्ष दीपक कुमार झा केलनि। मौका पर अनुरंजन झा, संतोष शाह, विजय झा, संजय शाह, प्रशांत झा, संजय झा, हरे राम राय, कुशेश्वर पासवान सहित मधेपुर उत्तरी मंडल के भाजपा कार्यकर्ता सब एवं अन्य आमजन सब सेहो उपस्थित छलाह। और तकर बाद बाथ पंचायत में से झंडोत्तोलन के कार्यक्रम कयल गेल। पंचायत भवन के परिसर में ई झंडोत्तोलन के कार्यक्रम कयल गेल, जतऽ पंचायत के मुखिया सुभाष झा झंडोत्तोलन केलनि। और एहिठमा मौका पर शंकर कुमार झा, बैद्यनाथ ठाकुर, बाथ पंचायत के सरपंच सुबोध कुमार झा, उप मुखिया मांगन झा, मुरारी झा, विदेश्वर कामत, अमित कुमार झा, सखावत मंसूरी सहित अन्य पंचायतवासी उपस्थित छलाह। भारत माता के, भारत माता के, वंदे वंदे, जय हिंद। और तकर बाद अपने सबके दृश्य देखाबी तऽ भेजा थाना पर झंडोत्तोलन कार्यक्रम करैत ई दृश्य अपने सब देख सकै छी, जतऽ थानाध्यक्ष मनोज कुमार झंडोत्तोलन केलनि। जते भी पुलिस कर्मी सब छलखिन हँ सबटा कतारबद्ध भऽ के झंडा के सलामी देलनि, तिरंगा के सलामी देलनि। आजुक मुख्य खबर में अपने सबके देखेलहुँ पूरा क्षेत्र के जगह जगह झंडोत्तोलन कार्यक्रम के परिदृश्य। एखुनका लेल हम हरिशंकर झा अपने सबसँ विदा लेबऽ चाहै छी। बनल रही मिथिला 24/7 के संग। जँ अखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तऽ चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत हुए तऽ वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।